अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार विधानसभा चुनाव 2025 केर लेल सभक नजर 14 नवंबरक रिजल्ट पर अछि। एहि बीच कतेको टीवी चैनल आ सर्वेक्षण एजेंसी एग्जिट पोल जारी केलक अछि। एखन धरि बेसी एग्जिट पोल में एनडीए सरकारक भविष्यवाणी कयल गेल अछि। एक्सिस माई इंडिया सेहो बुध दिन अपन एग्जिट पोल के डेटा जारी केलक। एक्सिस माई इंडिया द्वारा कयल गेल एहि सर्वेक्षण में राज्य केर सब 243 विधानसभा सीट के शामिल कयल गेल छल आ लगभग 42,000 मतदाता के राय शामिल छल। सर्वेक्षणक परिणाम संकेत करैत अछि जे एनडीए केर 43%, महागठबंधन के 41%, जन सुराज के 4% और अन्य के 12% वोट भेटबाक संभावना अछि। दिल्ली के लाल किला मेट्रो लग भेल विस्फोटक बाद केंद्र सरकार बुध दिन सुरक्षा पर कैबिनेट कमेटी ऑन सिक्योरिटी केर बैसार बजौलक। बैसार 7 लोक कल्याण मार्ग स्थित प्रधानमंत्री आवास पर भेल। पीएम मोदी के अध्यक्षता में भेल एहि बैसार में रक्षा मंत्री राजनाथ सिंह, गृह मंत्री अमित शाह, राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल और कतेको अन्य शामिल छलाह। दिल्ली के लाल किला मेट्रो स्टेशन लग कार बम विस्फोट में 13 लोक के मृत्यु भ गेल अछि और 20 लोक घायल भ गेल अछि। एनआईए के जांचक जिम्मा सौंपल गेल अछि। फरीदाबाद आतंक मॉड्यूल सँ कनेक्शन सामने आयल अछि। पीएम मोदी अपराधी के नहि बख्शबाक प्रण केलनि अछि। काल्हि सीसीएस के बैसार सेहो साँझ में संपन्न भेल। अपने के जनतब दऽ दी जे सोम दिन साँझ में दिल्ली के लाल किला मेट्रो स्टेशन लग कार बम विस्फोट में मृतक के संख्या आब 13 भऽ गेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगल दिन भूटान में कहलनि जे महामहिम भूटानक चारिम राजाक जीवन, बुद्धि, सादगी, साहस आ राष्ट्र के प्रति निस्वार्थ सेवाक संयोजन अछि। ओ मात्र 16 सालक उमेर में एकटा पैघ जिम्मेदारी लेलनि। ओ अपन देशक पितृसत्तात्मक स्नेह देलनि आ एकटा विजनक संग एकरा आगू बढ़ेलनि। अपन 34 साल के शासन काल में ओ भूटानक धरोहर आ विकास दुनू के आगू बढ़ेलनि। 2025 के बिहार विधानसभा चुनावक एग्जिट पोल के परिणाम अलग अलग देखै ल भेट रहल अछि। मुदा महागठबंधनक मुख्यमंत्री चेहरा तेजस्वी यादवक दावा अछि जे सरकार बनत। ओ कहलनि जे बिहारक जनता एहि बेर बदलावक लेल जोरदार वोट देलक अछि आ महागठबंधन के स्पष्ट बहुमत भेटय जा रहल अछि। मीडिया सँ गप करैत तेजस्वी यादव कहलनि जे हमरा सबके बिहारक जनताक आशीर्वाद भेटल अछि। अहाँ हमर बात लिख सकैत छी, हम 14 नवंबर के मुख्यमंत्री बनय जा रहल छी। बिहार विधानसभा चुनावक लेल दोसर चरणक मतदान मंगल दिन साँझ में समाप्त भ गेल। 20 जिला में 122 सीट पर मतदान भेल। मतदान केंद्र पर भारी भीड़ देखल गेल। चुनाव परिणाम 14 नवंबर के घोषित होयत। एकटा नोटिस में राजद अपन प्रतिनिधि के इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के आवाजाही पर बारीकी सँ नजरि रखबाक निर्देश देलक अछि आ मतदान केंद्र सँ ओकरा ल जा रहल गाड़ी के निर्धारित स्ट्रांग रूम तक पहुंचेबाक आग्रह केलक अछि, जतय ई मशीन भंडारण अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।